तऽ घरके अगाडि पुस्तकालय रहे, श्री कृष्ण पुस्तकालय। ओहि समयमे जे महामानव बीपी कोइरालाके शोक सभा मनायल गेलै। तऽ ओहि शोक सभामे विभिन्न वक्ता सब अपन वक्तव्य देलकै, ओहिमे हमहूँ वक्तव्य देली। तऽ हमहूँ वक्तव्य देली जे हम खास कर ई देलियै जे राजा एक दिनके लागी विदेश जाइ छै तऽ राजकीय भ्रमण जाइ छै तऽ विदा होइ छै, लेकिन बीपी सन सन आदमीके निधन भेलाके बादमे एक दिन जे शोक नहि मनायल गेलै। ई बात हम जे सार्वजनिक विदा नहि भेलै, ई बात बोलली जे थाना सब की भेलै पूरा हमरा आनंदी मंडल, डॉक्टर राम अवतार महतो, ये तीनू कर्मचारी रही, तीनू के विरुद्ध में अहाँके हरेक जगह गृह मंत्रालय, अंचलाधीश कार्यालय, जिला प्रहरी कार्यालय में, सी डी ओ कार्यालय में अहाँके ओ रिपोर्ट कऽ देलकै। तऽ हमरा आनंदी दू आदमी के सी डी ओ कार्यालय से 24 घंटा भीतर उपस्थित कराउने। तऽ हम ओहि समय दहोली स्कूल के टीचर रही, खाम बंद में रहे, तऽ कोई नहीं कहे जे कैला कैला कैला। तहनो भेल जखन जे तऽ शिक्षा कार्यालय थ्रू हमरा आयल रही, शिक्षा कार्यालय ने तऽ मानि लिअ तऽ सी डी ओ कार्यालय जानु पड़छ। तऽ सी डी ओ कार्यालयमे गेली तऽ ई देलक जे अहाँ तपाईँले बीपी कोइरालाको कार्यक्रममा जनताले भड्काउनु भएको हो। अब दामोदर प्रसाद रेग्मी रहे अपने के सी डी ओ, बड़ा करगर रहे, सिराहा जिला के रहे, बहुत धाक धमकी लगल के हमरा जैसे आयल के राजकाज मुद्दा चला देलकै। लेकिन जे हम डेट के मुकाबला केली, मतलब आब ओहि समय तऽ ई स्वीकार करती तऽ जेले जाय पड़े। लेकिन की होइ छै, अपन बचऽ के लागि हम इनकारी बयान देलियै और प्रूफ नहि कऽ सकलकै, ओ मुद्दा खारिज भऽ गेलै।